हले स्कूल में भेलै गलमी छुट्टी भइल महीना मौज उलेबै। स्कूल में भेलै गलमी छुट्टी भइल महीना मौज उलेबै। आम गाछी में पिकनिक आई मनेबै। हले आम गाछी में पिकनिक आई मनेबै। आ दालि भात तरकारी पर तिलकोर के तलुआ खेबै। दोस्त, ओ दोस्त, अब तो एक महीना स्कूल के छुट्टी छौ। से तऽ सहिए कहै छी दोस्त। अब भोलका स्कूल रहै छलै दोस्त, तो भोले उठू 6 बजे तैयार भऽ के स्कूल जाओ। नहि बड़ा टेंशन रहै छलै। टेंशन एते रहै छलै से भुखलो जाय पड़ै छलै, आ टाइम से नहि जाइ छलियै तऽ मारि खाइ छली कि नहि खाइ छली। हाँ, आब तऽ हे एक महीना ई गर्मी छुट्टी भऽ गेलै स्कूल में। ए। आब तऽ एक महीना खूब घूमबै फिरबै, खूब एंजॉय करबै। नहि दोस्त ला? ए, हमहूँ जेबै घूमै लए, नानियो गाँव जेबै आ मौसियो गाँव सब जेबै घूमै फिरै लए। हे है की? ए, तब तऽ हमहूँ जेबै, अपना माय के कहबै चलो चल नानी गाँव। हाँ, एक महीना लेबै नानिये गाँव में। ई आम के महीना छै तऽ आम सब खूब खायब अपन। अपना दुइये गोटा जा रहल छियै पिकनिक मनाबै लए, अपन सबके छाती कहाँ एलै? आब कहाँ छै से देखबो कहाँ करै छी। बुझी पुला ताकि लेलियै, कतौ नहि देखाइ दै छै। नहि जानि कहाँ लै गेलै, नहि लै गेलै, हमर छाती सब छियै नहि जानि। जाइ छी सब सखी आमक गाछी पिकनिक मनेबै ना, पिकनिक मनेबै ना। सब सखी सखा मिल कऽ आइ भोज खेबै ना, सब सखी सखा मिल कऽ आइ भोज खेबै ना। कारी कारी जामुन खेबै चढ़ी चढ़ी गाछ पर, कारी कारी जामुन खेबै चढ़ी चढ़ी गाछ पर। कटहर के कोआ खेबै बरहर के पात पर, कटहर के कोआ खेबै बरहर के पात पर। हेतै जब शादी, हेतै जब शादी जेबै ससुररिया, सखी याद एतै ना, सखी याद एतै ना। हाय बचपन के दिन कहाँ लौटी एतै ना, ई बचपन के दिन कहाँ लौटी एतै ना, ई बचपन के दिन कहाँ लौटी एतै ना। गई फोफी, हाँ? तू एना गीत गेलही ने हाँ। से हमरा कनाए लगले, पता है? हमरा बुझाई कि अपना सब सखी सासुर जा रहल छी। दूर जो भाग, शादी अभी दिल्ली दूर है, सासुर जाके तू सोच ले ले। अरे अखन तो मौज के दिन है, घुमा फिरा के दिन है, किया कि सब दिन पढ़ाई लिखाई, सुबह से उठू तो कोचिंग जा, स्कूल जा, माय के माय परेशान रहे छलियै सुबह सुबह उठ के। लेकिन अब तो गर्मी छुट्टी भेल अपना सबके स्कूल कॉलेज, माय के माय मौज के दिन छै। पिकनिक चल मनाब गाछी में, ओते सब सखी सखा सब मिलकर खायब पियब, आराम से रहब, कते नीक लगते गाछी में गे। पता छै घुसकी गे काजल, ई दिन ना फिर लौट के नहीं एतौ। एक सच बार में। जब शादी क के सासुर चल जेबही तो सासुर में जाकर सास ससुर के सेवा, पति के ख्याल, my गे my, तब नैहर आबऽ के तो मौको नहीं मिलतो। कतौ जेबो करै छी तऽ एक दिन जा, दोसर दिन आओ। आँय, और अखन जे दिन ह ओ कहियो लौट के नहीं आवे वाला छौ। एगो बात कहियो फोफी, की गे? तो अपना सब सासुर चल जाएब ना, हाँ। तो तीनों सहेली अपना अपनी के फोन क क के आ जरूर मिलम की। हाँ, किया नहीं, अगर हमर बस तो तीनों को एक लड़का से शादी कर और निक लगते ना, तीनों को एक घर में रहब तो। आ सुने ने गे फोफी, हाँ। अपना सब तो जा रहल छी आ पिकनिक मनावे ला आम के गाछी में, हाँ। आ दुनू नेंगरा टेंगरा के नहीं देखै छी गे। हाँ, नेंगरा टेंगरा किया को, अरे नेंगरा टेंगरा किया कहै छी, पागल भऽ गेली तू सब। अरे चुनलाल झुनालाल कही ना, मुंह पर कभी नेंगरा तो मुंह नोच लेतो। हाँ। चूना लाल झूना लाल। हाँ। मोबाइल ना ले ले। मोबाइल अरे लेने छी की, रीलो बनेबै, आम पकड़ पकड़ के फोटो खिंचेबै। तोरा की लग है एहन मोमेंट छोड़ देबै? आ सुनी ना गे सबटा फोफी, कैप्चर क के रखबै मोबाइल में, ताकि शादी के बाद जे देखबै त याद अइतै कि गई हाँ, फोफी। हमर कुमार के दिन केहन छल। एगो बात कहिया, आय? ओकरा दुनू से खाना बनबै पिकनिक आ आ अपना तीनू गोटन घुमि घुमि के आ मौज मस्ती करा। अरे यार एना नहि होइ छै, जब पिकनिक करे जाइ छै ने कतौ तऽ सब गोटे मिलजुल के बनाबै छै, सुनाबै छै, खाइ छै पियै छै, तब घूमै छै फिरै छै, मौज करै छै। हाँ। हाँ। अगर आँ? सुन ना, एहनो खुशी के दिन में झगड़ा झंझट नहीं करे पड़े कि सबसे बड़का लड़ाई तो तू है छे। हाँ। तू है लड़बी तोरा और तोरा कोई ना। अरे गे। अरे यार चुप चुप बस कर के, मैं अपना सब तो जा रहल छी, लेकिन हमरा समझ में ई नहीं आबि रहल या, पता नहीं चुनालाल झुनालाल पहुंचल होते कि नहीं गए। जा हम जब अखन एलियै, हम जब कखनी नहीं एलियै, एतऽ आबि के ई छिलबो के लिए चूल्हो बनेलिए आँचो पजायल देलिए एबे हमर दोस्त लेबो लगा रहल छै देखची में। आ आ ई छौली सब कहाँ ले गेलै बुझाक त छमानो सब लऽ के नहि एलै, नहि पानि लऽ के एलै जे अधनो चढ़ा दैतियै भात बनतै। कते लेट लगबै जाइ जाइ छै। ई छौली सब जे आइ आबै तऽ झगड़ा करबै की दोस्त? झगड़ा केना ले कयल जाय? केकरा से झगड़ा करबी? ओ ये ले। हाँ। हाँ। देखी हमर मसाला अपना घरे से ले लिया हुआ। हम साग सब्जी लऽ के देखी है, घिउरा आलू भिंडी सब सब कुछ है। हाँ। ए ए घिला के तरकारी बनेबी गए? बस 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 जेकरा जे जुड़ले से लऽ के अयले। अब बस कर, चल जल्दी से चढ़ा और खाना बनाबै छी। हम घिउरा काटै छी, घिउरा के तरकारी आ भात बनेतै। बुझहक पिकनिक मनबै लए आलियै हन तऽ खीरा के सब्जी बनेबही। हे बात कहै छौ गे फपी, पिकनिक मनाबे जे अयली तऽ कोनो बढ़िया चीज बना के खैती, जेना कि चिकन मटन मुर्गा मछली ई सब खैती, क्यों घिउरा के तरकारी के खैती? आहाहाहा, गे महारानी तोहर श्याम पैसा लऽ के अयतऽ जेकर चिकन मटन खरीदबीही। हाँ? अरे पैसा के की बात है? आय सबको एक 100 रुपया दे। मटन मंगबी तो मटन आ जाता, चिकन मंगबी चिकन आ जाता, मछली मंगबी मछली आ जाता, अंडा मंगबी अंडा आ जाता। ओ गिदिया गिदिया तो दही ना। तू जे कहै छी हमरा जे सामान छल से लऽ के एलियो आ पैसा लऽ के नहि एलियो। अच्छा तऽ पैसा लऽ के तऽ कतऽ से बनतै, कतऽ से बनतै? हो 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 लड़ाई झगड़ा कथी ला करै छै? हाँ, पिकनिक मनबै ला एला तऽ खुची खुची पिकनिक मनेबा कि लड़ाई झगड़ा करबा गे? हाँ, घोंघ के नहीं या मटन खायब तऽ चिकन खायब तऽ अंडा खायब तऽ माछ खायब। हाँ, अरे कुछो नहीं बनबे के, हम भनसिया छियै, हम कहबो जे अहाँ छै बनतै। कथी बनतै तऽ? अरे दालि भात चोखा। हाँ? दालि भात चोखा? दालि भात चोखा? दालि भात चोखा। दालि भात चोखा? हाँ दालि भात चोखा। दालि भात चोखा, दालि भात चोखा, आइ भेटतौ सबके धोखा, आइ भेटतौ सबके धोखा। महाकाल महाकाल महाकाल। जंगल में पंछी जानवर इंसान आबऽ सकत रहै छै, तै जंगल में, तै जंगल में पिकनिक मनेतै, पिकनिक मनेतै शंभू महाकाल महाकाल। एकोटा बचि कऽ नहि जेतै, एकोटा बचि कऽ नहि जेतै, सब मरतै, सब मरतै, सबके सब मरतै, सबके सब मरतै। शंभू महाकाल। ये भाभी, हम भात पचा के आनि लेलियो। अच्छा रख रख एक हाथ में रख। हैया ले। ये भाभी, देखी, भात बनि गेलो। सलाद काटि दै छै की खीरा के? हैया प्याज छील दै छियो। हमरा फुल्ला। हम चोखा सान देलो गे। चोखा बिना देलिए? अच्छा अच्छा, बड़ ए, एहि के फोली ना, एहि के फोली ना, ठीक छै, एहि के फोली ना। हम हुआ पापड़ सब चरौरी सब छानि दै छियो। सब किछु यानी कि सब किछु लेडी छौ नै? दाल भात चोखा सब तैयार छै, पापड़ चरौरी छनबै और तकर बाद पत्ता लगा के सब कोई बैठ के खेबै। अरे अब खाय के ते तैयारी कर, खाय के तैयारी कर। अरे दाल भात चोखा खाएंगे, गाछी में पिकनिक मनाएंगे, दाल भात चोखा खाएंगे, गाछी में पिकनिक मनाएंगे। ठीक है, सब ठीक है। मनाना पिकनिक मनाना। हम कहाँ मना करै छियौ, हम कहाँ मना करै छियौ, लेकिन लेकिन एहि गाछी के रिकॉर्ड छै, आइ तक एहि गाछी में जे पिकनिक मनबै एलैए से एकोटा जिंदा वापस नहि गेलैए, एकोटा जिंदा वापस नहि गेलैए। आ तोहूँ सब आइ, तोहूँ सब आइ वापस नहि जेबै, वापस नहि जेबै, तोहूँ सब वापस नहि जेबै। शंभू महाकाल, शंभू महाकाल। जल्दी जल्दी बैठे जाजो, अब खाना बन गेल है तो खाइए लाब ना। तू सबके पता नहीं। अरे खाना खा के बुझली जा फोफी, आ चले के है सब गोटा के आम तोले ले। हाँ, पागल पागल आम चलते के खाब। खुशियों का दिन आया है, दाल भात चोखा बनाया है, मेरा मालदा आम पराठा बोलो किसने चुराया है। हम नहीं चुराए। हम भी नहीं हमहूँ चुराए। नहीं चलेलियो, हमहूँ नहीं चलेलियो। हाँ। चल, फिर पूरा तोरा हमरा तोरे पर सक गया हमरा तो तोरे पर। किया हम चोर छी? तू एक हम नंबर नहीं के चोरबै चोर छी छियै। ककरो आम। अरे अरे आ देखी ना सबके सब बैठ गेलै आ हम अकेले परस छियै ना। गे फोफी, हाँ, हाँ। हम ही परस दिया। नहीं नहीं रह दिया भ गेलै, एक आदमी परस त बढ़िया। कभी हमरा जादे दे काम, हम जादे केलियो। रे ढीर फुल्ला रे भाग, काम में सब सब पीछे कर रहा हम काम ज्यादा केलियो। पी गे। हाँ। कनी हमरा आलू के चोखा बेची के दे। हां रे एक तू हां छे और कोई छै से? हां तोरे देबो सबटा। कहलियो फोफी आराम से रह तू, हम परसे छियै ना, हमरा परसो दे। चला दो काटल ए चला दो। हां हां सब देखै छियै, तोरा कहऽ नै पड़तै। हमरा पापड़ दूगो दऽ दिहे। पापड़ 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 पापड़। ला माले छे तोला एक झापड़। मार भाग जा कि हम खिएबो करी बना बना के मारबो करबे उनटे हम रे ना बड़ा चलाक छे। गे फोफी, हाँ। तू हो या का बन जे ना खो ना तू। अच्छा अच्छा जल्दी आ जल्दी आ जल्दी आ, सब गला एक के टन के बे आप अरे बनलिए त खइबै ना। गल में छुट्टी के पार्टी। ये खोल जल्दी। ए जल्दी जल्दी खोल, सब गला एक के बैठ। हाय रुक जाओ, हाय हाय कोई नहीं खाइया, कोई नहीं खाइया। हे बैठो बैठो, हे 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 तोरा नहि बुझल छौ ई केहन जगह छै? हे हे एहिठाम जे छै से हे पूरा गाम के मुर्दा जरै छै, मुर्दा जरै छै, कोई नहि बचबा एहिठामसँ। हे केना तू सब पिकनिक बनबै लए आबि गेला? हे कहै छौ निकलि जो निकलि जो, के एकोटा एकोटा घर वापस नहि जेबै। हे ई केहन जगह छै, केहन जगह छै कि एहिठाम अगर खस्सी बकरी आबि जाइ छै तऽ सीधे सुरकि जाइ छै, लऽ कऽ चलि जाइ छै गाछ पर, हैं आ टांग नीचा रहै छै आ मुड़ी धर सहित सुरकि जाइ छै। है निकलि जो, कहै छियौ एखनो समझाबै छियौ, निकलि जो एहिठामसँ, नहि तऽ नहि तऽ आइ जिंदा वापस नहि जेबै। है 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 निकलि जो निकलि जो, है my बाप के मुंह देखा ले, my बाप के मुंह देखतौ जो, निकाल निकाल निकाल। है एको बेर एको बेर पुछला नहि पुछला नहि, हैं आ बिना पूछने एहिठाम चलि एला। आइ तक एहिठाम जे पिकनिक मनबऽ एलै कोई जिंदा नहि गेलैए, कोई जिंदा नहि गेलैए। हाँ मुड़ी धर सहित सुरकि जेतौ। जा तू ओतऽ सँ। चलबै ले एलक हमरा सबके, चलबै ले। अपना सब नहि देली ते एकरा जरबै ले आइयो। आइयो फोफी कहाँ कोनो बकरी के बच्चा टांगल है पेड़ पर के? ले ना एते देल छै, हम जब खाना पीना बनेलियै ये पार्टी मना लाल छै, एकोटा भूत प्रेत के देखबे नहि केलियै। एहि बुलबा के कोई नहि। सही बात, अपना सबके डरा रहल छौ, खाय ला नहि देलियै ना ताहि दुआरे डरा रहल छौ, लेकिन नहि डराय के छै, नहि डराय के। हाँ बुढ़बा अपना सब कथी के डरेबै? नहि जे देली खाय ला नहि ताहि दुआरे बुढ़बा डरा रहल अपना सबके, लेकिन डराय के नहि छै। ए ककरो नहि डराय के छौ। ए हम नहि डराय वाला छै। हम अपने भूत के बड़का भूत छै त एकरा से कथी डराबै? चाहे शमशान रहे चाहे मुर्दैया रहे चाहे कुछो, ककरो से हम नहि डराय छी भूत बकाल से। हे, जब नाश मनुष्य पे छाता है तो बुद्धि विवेक मर जाता है, बुद्धि विवेक मर जाता है, बुद्धि विवेक मर जाता है। देख ए बुलबा के बात पर नहीं डराय के छौ अपना सबके, बुझली कि ना? भूत प्रेत कुछ नहीं होय छै, छंचो न मानै छै त अपना सब कथी मानबे के? हां ई बुलबा ओने ते डराबै छै। हाय बुलबा गेला कि नहीं गेला तू? हाय की चाहे चाक हम एना एना बात कहबै त ई सब डरा के भागि जेतै, हम तऽ किनो नहि भागबै। चल चल सब कोई घर खा जाइ जो, खा जाइ जो। जाइ छियौ जाइ छियौ, लेकिन तोरा सब संगे की हेतौ से दैवे जानै छौ, दैवे जानै छौ, दैवे जानै छौ, दैवे जानै छौ। जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल। गे जल्दी जल्दी खो ना, चल हम गाछी में कच्चा कच्चा आम खाब तर तर के गाछ पर से। कच्चा आम जा कहला फोफी? हाँ? हमरा साथे चलिया, किया? पकल पकल आम टोल टोल के खुएबो, खूब मिठका मिठका आम। कजली ता किसिम भोग किएबो। रे पारा हम तोरा साथे नहीं जेबो। तू तू सब हमरा देख के हंसै छे, हमरा मन में दुख लागे ये। बाप रे, मन में दुख लागे। रे तू सब कुछ लेबी है, बाप लेबी जा। नहीं नहीं तो भ गेलै। जल्दी जल्दी चल। हमरा भ गेलै, अब जाइ छियौ। चल जल्दी, आम गाछी जेबी। हो गेल। हां त चल, हाथ पैर धो, चल जल्दी। हे चले चल चल चल। एक से खाइ दे, खाइ दे 3 घंटा तक। चल हम नहीं कहां लेबै एक दिन। चल अरे चल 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 चल। मजा आएते गाछी में, बड़ा नीक लगतै गाछी में। अब आम तोलबै ले ढिल पुला। चल अपना सब एने आम तोले जाइ। चल ना तो। हां हां, चल के गाछ पर से तोलबै। हां गाय, उ दुनु गेली एनी आम तोड़ला, अपना सब चल एम्हर आम तोड़ के खाइ छी, कच्चा आम सब। गाय नून लड़ी है? हां, गाम ला के आयल छी, चल ना। चल ना, नून नींबू मिला मिला के कच्चा आम में खेबे, खट्टा खट्टा बड़ा नीक लगतै। चल चल, आइ त पूरा दिन घूमऽ के छै, पूरा दिन गाछिए में रहबै आइ। हां, कच्चा आम, पक्का आम, सब आम तोड़ तोड़ के खेबे, गाछ पर चढ़ चढ़ के चिकन चिकन पेड़ तक के चढ़बै। हां चल, तोड़ तोड़ के किशनभोग सब के पेड़ ढूंढो, बम्बई सब सब में नहीं छै फड़ल रे गे, ओइ सब में नहीं छै। गई फफी। हां सुन ना, तू सब एने जो, हम एहि गाछ में देखै छी के। अच्छा ठीक छै, देख हम आगे बढ़ के देखै छी की। ठीक हौ, जो चल अपना। कथि ले चल गे। चल ना। एहि गाछ पर चढ़ै छै, एहि पर से आम तोड़ के खेबै। हां जल्दी आम बीछ लै छी, इकट्ठा कऽ लै छी जल्दी। गाछ पर चढ़लियो दोच, हालत खराब भऽ गेलो। इकट्ठा कर जल्दी छल। हैया जमा कर। एगो दूगो आम के के पूछैया? ले ना, एते आम तोड़लिए, सब के लऽ जेबै घर पर आ पाल पाल दऽ देबै। रे दोस्त, गाछी वाला नहीं किछु कहतौ? ए गाछी वाला कथी कहते? गाछी वाला छै गाछी में जे कुछ कहते? से तऽ सहिए कहै छी। अरे जब एते गाछी वाला ताबे लोग भागि जेबै आम चमटा। से तऽ एरिया तोरा बढ़िया छै दोस्त। हाँ कहलू की, गंजी खोले छियौ? हाँ, अच्छा गंजी में भरि लै छी। हमरो दऽ दिहे आधा। नहीं, हम तोरा नहीं देबो। की? हाँ। हमहूँ छलियौ ओकरा पीछे। झाल गाछ पर चलिए, हम छै ने देखली। नहीं, हमरा दऽ दिहे। नहीं दोस्त, नहीं नहीं। अरे हमहूँ घर पर लऽ जेबै तऽ हमरो माय सब खेतै ने कि नहि खेतै से कह। अच्छा लऽ लिया, 4 गो आम दऽ देबो तोरा। देखी देखी, 4 गो ने, कम से कम आधा दऽ दिहे तू। नहीं नहीं नहीं, आधा चला नहीं तऽ आधा के कामो कली तू। हमर नानी के निशानी आम गाछी में। हाँ आइया गे, कच्चा आम फड़लिए, कते खट्टा खट्टा गमकै है। खो ना, हम तऽ पाकल खाइ छी, हम खट्टा नहि होते खाइ छी। हमर ओना खून खराब हो जाए तऽ हमरा दवाइ करे पड़त। आहा, नमक कहाँ? अले नमक ला, नमक मिला के खेबै। आइ रे, आम सबसे कते गमक अबै छै गई। बड़ा नीक लगे खाय में ने। आम है तऽ नीक नहि लगतै खाय में? खूब बढ़िया से आ जते कुछो करे के जते एंजॉय कर ले, कहला कि फेर से अपनी कमाई नहीं आबे दे तू घूमे ला, समझलिए? सही बात कहै छी। हम तऽ बढ़िया से खा लै छियै, हमरा घरे आम ताम न किनाइत रहै छै हाले हाले। और कच्चा आम तोरे को लऽ जेबै? घरे ले चलाम, पहिले खो न मनसा। पपी पपी, भाग भाग जल्दी, चल चल जल्दी भाग। अरे किया भाग? अरे घुमा फिर आइली त हम एंजॉय करब कि भागब किया? नहीं अरे गाछी में नहीं ला। किया? बहुते बड़का पलियत है कल गाछी में। प्रेत? देखी ना तो आज आवाज का बात का मतलब नहीं करे छे। देखी आवाज चाहिए ऐसे चीज अपना घर के पानी घर पपी गए प्रेत? पलियत है। केहन छलै प्रेत? ओके, उ चल टप टप चले, ई सब काली कुट कुट चले, हाथ पे ना चले टेला। ओ एक काम कर ना, चल ना हमरा देखा दे ना प्रेत के केहन होइ छै। माय नहीं हम नहीं जा भागत छै। नहीं तो चम मालल जबे। चल में कोई जो अगला गाछी में कने ए जो अगला अरे गाछी हम में। नहीं मानै छी प्रेत तुरंत होई तो सब झूठा के डराइ हां छै। तो जाके देखी ने तब तो पता एकरा चलतौ। एकरा दुनू से बड़का प्रेत कोन होते? सही बात। मजाक ने ने क्या कर बेचिया। जा जा काम ना तो जो हम सब हम नहीं जाएब। अपने पलेट के देख के पेटे में कुता गेला तू बात कर ले जा। अरे दिन देखारे कहाँ से प्रेत ये तो? चाहिए में कहै छै तोरा हमला बात पर विश्वास नहीं होइ छौ। गे एते माल दे आम तोड़लिए हम सब बुझली, जाके उठा के लाबे वाला चलिए ओतबा देल में पलियत आबि गेलै। तू सब आम तोड़ने छलिए? ओ बहुते एते माल दे आम चले। आम कहाँ है? ओहि गाछी में। गाछी में? ओ नहीं ललही? नहीं जाके लोग आबे चले ओते ओतबा देल में पलियत चले ले तो झोल झाड़ के भाग। भगवान ओ आम के खातिर तो हम प्रेतो के सामना कर ले तैयार छी। तू चल तो हमरा साथे चल। चल चल ले दे दे गाछी। आ चल चल। आई आई तोला बतबै छियौ कोन गाछी में हम आम तोड़लिए। कहाँ? कते लाखने चलिए आम। कतऽ तोड़लिही? ये गाछी छै, ये गाछी छै बबी। एहि गाछ में जे आम हम तोड़लिए चढ़ि के बुझली, आ चढ़ि के तोड़लिए अते इकट्ठा केने छलिए। हाँ? अते लाखने चलिए आम। अतऽ? ओ छोटा आम अते छलै इकट्ठा भेल। तऽ कहाँ छै एकोटा आम? बुझि गए एको गो आम नहि गे। ओने तोड़ के ई आम गेलै तऽ गेलै कतऽ? गंजी हम खोलि के आ गंजी में उठा लेल छलियै, गंजियो सब नहि कने बुझि गए। गे आम कहाँ गेलै गे? जनाहिते आम उठबै छलियै तनाहिते एतऽ एलै पलियत। हम चलि चलि के भागि गेलियै, आमो चोलि देलियै। ई आम कतऽ चलि गेलै? अगे तू जब हो जाए कतला जी गे, आय तोला जब के की बुझाय छौ हम जब झूठ बाजै छियै? आले तू झूठ बाजै छियै अपना सब देखलियै ना? ओ देखलियै अपना सब। पोपी हम कसम से कहै छी हम झूठ नहीं बाजै छियै। हम देखलियै पलियत के आ त आमो हम तोल के लागने छलियै बहुते। अगर तू आम तोड़ के रखल ही और अतऽ धैल ही त की भ गेलै आम? उ प्रेत अइतै आम खाइ ले और आम ल जाइ ले। आइ गे हम त आइ तक ने सुनल रहली कि प्रेतो आम खाइ छी। एहि दुनू छोड़ा के हम सही बात कहै छी। देख भात दाल चोखा खेले ह, हमरा बुझ पर तोरा सबके साथ धोखा भ रहल छौ। अगर नींद लागल छौ त जो और जाके घर पर सुत आराम कर, एना बौओ नहीं। आइ रे तोरा की लगै छौ? आँय हमरा सबके अत्ते देर में एकटा आम भेटलै, तू अत्ते आम कहना तोड़ के रखने छलियै और सबटा गायब भ गेलै, प्रेत लऽ गेलै। तू चल फुद्दू बनाबै छै हमरा सबके फुद्दू। ठीक छौ ठीक छौ, जब हमला सबके बात पर तलाश के विश्वास नहीं होइ छौ ना, जहिया अपना पर पलता ना तहिया बुझबी तू, जब तहिया बुझबी हम झूठ बाजै छियै। नहीं हम बहुत झूठा छियै। नहीं हम जे देखलियै अपना आँखि से, जूना लाल देखलकै अपना आँखि से, झूठ भऽ गेलियै। जहिया तोला चप्पल पलतौ ना तब बुझबी तू। गै फफी अपना चारू गोरा तो अतऽ छी लेकिन घुसकी कतऽ है? सही बात, अपने चारू अतऽ छी तऽ घुसकी कतऽ गेलै? शंभू महाकाल महाकाल सब जते एकोटा नहीं बचते, एकोटा नहीं बचते, एकोटा नहि बचतै, एकोटा नहि बचतै। घुसकी ये घुसकी, अरे चल ना, दौड़ दौड़ जाके देखना, अरे दौड़ कर घुसकी जागे। जागे। के हम तो हम खरी सब खोजे छियै, साफ कर मिलने चोरी कहाँ छै? घुसकी गे, घुसकी, घुसकी, घुसकी गाय, घुसकी कतऽ छी गाय? जागे ये घुसकी, घुसकी जागे। घुसकी। हे भगवान, ई तऽ वएह पागल बबुरबा है जे हमरा सब लग आयल छलै, लेकिन ई अतऽ बैठ के किया कहने छै? आई हो हो पागल बबुरबा, हो तऽ तू किया कहने छ? सुनसान गाछी में अकेले किया छ तू? अब कहने यही दुआरे छियौ कि आइ एहि शमशान में कते लाश जरतै। लाश? कते लाश जरतै। दूटा अर्थी के लेल तऽ हम जारनि के व्यवस्था कऽ लेने छियौ, लेकिन एक संग पाँच पाँच टा लाश के जारनि के व्यवस्था हम कतऽसँ करबै, कतऽसँ करबै? लेकिन कोनो बात नहि, कोनो बात नहि, ओ अपने व्यवस्था कऽ लेतै, ओ अपने व्यवस्था कऽ लेतै। तू पागल तागल भऽ गेल होगा? लाश जारन तारन कथी कथी तू बकवास करै छ? सब मरतै। सब मरतै? हाँ, आ सबके चिता एहि शमशान में जरतै, एहि शमशान में जरतै, एहि शमशान में जरतै। फालतू बकवास नहि करे, कह दै छियै हम। सब डराबै मरतै। छै तू हमरा? हाँ, डरबै नहि छियौ, जे हकीकत छै से कहि रहल छियौ। ए ए, एखनो समय छौ, तू लौट जो, लौट जो। हाँ, ओकरा बाद तोहर सहेली के नंबर छौ, तोहर सहेली के नंबर छौ। तू की बाजै छ? काजल, काजल। सब मरबै। काजल, झुनालाल, झुनालाल, हे बुढ़वा जे बोल रहल छै कहियो बात सही तऽ नहि छै। हे भगवान, अगला नंबर हमर सहेली के, यानी कि काजल। नहीं, यह नहीं भऽ सकया। काजल! फफी, चुनालाल कहाँ चल गेली सब? चुनालाल, फफी, फफी, चुनालाल, फफी। काजल, काजल, हे भगवान, ई तऽ काजल के आवाज छै। काजल जेना सब हमरा आवाज मरलै, सब मरलै, सब मरलै। ए, चलो चलो। हाँ, अगर जान जान प्यारा छौ तऽ निकल जो, निकल जो, जान बच जेतौ। बाबा, अहाँ ई की कहि रहल छियै? हे, ठीके कहै छियौ। अखने हमर सहेली हमरा आवाज देलकै, हमर चारू के चारू सखी सहेली सब, सब कोई नहीं छै। सब मरि गेलै, सब मरि गेलै। हाँ, सब मरि गेलै। एकरा तू खोजि रहल छी, एकोटा जिंदा नहि छौ। केहन बात अहाँ करै छी? वो हमर सहेली छलै, हमर दोस्त सब छलै, हमरा साथ आयल छलै, भला वो ऐसे केना मर सकैया? ए, हम नहीं माने छी अहाँ के बात के झूठ या अहाँ के बात उ सब नहीं मर सकैया झूठ छै। ए, ए, अते समझेला के बादो, ए, अते बुझेला के बादो तोरा हमरा बात पर विश्वास नहीं छौ, नहीं छौ। आय देखऽ चाहै छी। देख, देख, चारू के लाश। देख, चुनलाल, उसकी, हे भगवान, सबके सब काजल, चुनलाल, चुनलाल के घुसकी, ई सब हमरे गलती के कारण मारल गेलै। सब हमरा कहै छलै कि एना एना बात छै, चल तो से, लेकिन केकरो बात नहीं हम मान लिया, सबके सब मर गेल। हे भगवान, अब की होता है? आब किया करै छै? आब किया करै छै? चारिटा तक एहिठाम चिता बनल छौ, चारिटा मरल पड़ल छौ। हे, हे, एखनो कहै छियौ, एखनो कहै छियौ। आ, चलि जो, चलि जो, चलि जो, जान बचि जेतौ, जान बचि जेतौ। जो, जो। बाबा, हमर सखी सब, हमर दोस्त सब चारू के चारू एक साथ मरले, आखिर की वजह हो सके है? के छै एकरा सबके मौत के कारण? ए, वजह जानऽ चाहै छै? आय प्रकृति के संग जे छेड़छाड़ करतै तकर इएह हश्र हेतै, इएह परिणाम हेतै। मतलब? ए, इंसान छै तऽ शैतानो छै, शैतानो छै। लेकिन बाबा, हम सब ने केकरो साथ कुछ नहीं केलिए, केकरो हार बिगाड़ नहीं केलिए, तब फिर एना किया? किया? ए, ई मरघट्टी छै, ई मरघट्टी छै। एहिठाम, एहिठाम सबके लाश जरै छै, लाश जरै छै, आ तैठाम तो सब आबि कऽ पिकनिक मने, पिकनिक मनेला। आ ओहोमे कोन जारनि सँ लोकके जे लाश जरै छलै आ ओ जारनि जे बचि जाइ छलै, तही जारनिके बीच बीच का तो सब पिकनिक मना कऽ खुशी मनेला। आँय? हम सबटा जानै छलियौ, तोरा सबके आबि कऽ मना केलियौ, मना केलियौ, लेकिन तो सब हमर बात नहीं मानले, नहीं मानले, हमर मजाक उड़ेले, मजाक उड़ेले। बाबा। भोज बना कऽ खेले। अहाँ के ई सब बात कोना पता? अब ते बात अहाँ के एक जगह के बारे में कोना पता? केना पता नहीं रहते, केना नहीं? ए, अपन पूरा खानदान के एही मरघटिया में लाश जरे देखलियै ये। एहि पूरा इलाका, पूरा गाम के लाश एहि मरघटिया में जरे देखलियै ये। एहि शमशान में जे आबै छै से वापस नहीं जाइ छै, नहीं जाइ छै। अब तोहर नंबर छौ, तोहर नंबर छौ। जान बचबऽ चाहै छै तऽ भागि जो, चलि जो, चलि जो, चलि जो। हम सबके छोड़ एना नहीं जेबै, सबके एना छोड़।